जाइ छी बेटी ओहिठाम भेँट करै लए बेटीके। रातिमे अजीब अजीब सपना देखलहुँ। बहुत दिन भऽ गेल बेटीके भेँटो केला। एगो साड़ी लऽ लेलहुँ, सिंगार पेटार लऽ लेलहुँ, चूड़ी लऽ लेलहुँ, बेटीके देब पेन्है लए। बेटी जे हमर साड़ी देखतै तऽ बड्ड खुश हेतै। ओकरे मोन पसन्दके साड़ी लेलियै। जाइ छियै एक दिन रहबै आ तकर बाद चलि अयबै। माँ गे माय, माय। के माय माय करै छै? कोइ नहि नजर आबै छै। माय माय हमरा के करै छै? कोइ बात नहि, बुझै छै भा बेहम भऽ गेलै हमरा। माय गे माय, या छियै गे आवाज माय। लागै छै। माय या छियै। एतऽ तू की करै छी? आ देख, ई कोन तू भेष बना लेली? मुँह कान के देखी, ई कोन तू रंग रूप बना लेले हन बेटी? माय, हम दोसर दुनिया में चलि गेलियो। दोसर दुनिया? हाँ, आब ई दुनिया में हम नहीं छियो। ई की बाजि रहल छी तू बाबू? ई अशुभ बात नहि बाज कि हम तोहर माय एखन जिंदा छी। हाँ, ई अपशगुन वाला बात तू नहि बाज बेटी, नहि बाज। नहीं माय, अभी नहीं हो सकलो। माय बेटी के रिश्ता अब खत्म भ गेल। खत्म भऽ गेल? कियाकि हम दोसर दुनिया में चलि गेलियै। दोसर दुनिया? हाँ माय, तैं हमरा ई भेष बदले पड़लै। आब तोरा सामने में हम कहियो नहीं आब। बेटी, हमरा ला तू तरस जेबी माय। ई की बाजि रहल छी तू? कम से कम अशुभ बात तऽ नहि बाज। एते दिन के बाद हम तोरा लग एलियो, जाइ छी बेटीसँ मिलै लए। ई सपनामे पता नहि की की देखलहुँ, हमरा जी घबराए लागल। कहली कि से जाइ छी बेटीसँ भेँट करै लए, तोरा लए देखै छी। बेटी देख देख, हम तोरा लए की सब आनलियौ। ले बेटी, पेन ई सब पेन। तू कोन भेष धैने छै? देख बेटी, देख, तोरा लए हम साड़ियो आनने छी। देखै छी बेटी, हटा ई सब, ले तू पेन। तोर दिल के दर्द समझै छियो माँ, कियाकि तू सब दिन हमरा हंसी खुशी रखली, पेरा उड़ा के रखले। अब तोर सपना नहीं पूरा हो तो मैं देखी, एहन बात नहीं बाजबे। चल चल, घर चल, चल बेटी घर। बेटी, एते दिन के बाद तोरा सब मिललियो। तोरा आँखिमे आँसू। नहीं माँ, हम घर नहीं जा सकलियो, कियाकि हमर संसार अब हे भऽ गेलै माँ। नहीं बेटी, एना तू नहीं बोल। माँ एखन जिंदा छौ तोरा ले बेटी। आ नहीं माँ। बेटी, आ तू सीना से लागि ले एक बेर माँ के। आ से लागि जा। हमर बेटी, हमर बेटी, हमर बेटी कतऽ चलि गेल? हमर बेटी। माँ। दाइ। माँ, हम यहाँ छियै। बेटी, एक बेर तू मैं कलेजा से लग जो बेटी, लग जो बेटी। हमर बेटी, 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 तू कम से कम एक बेर हमर सीना से लग जो बेटी, बेटी। माँ, यहाँ छियै। बेटी। माँ, हम तोरा से गला कहियो नहीं मिल सकलियै। बेटी। हमेशा हमेशा के लिए जा रहलियै माँ। फिर तू गला मिल नहीं मिल सकलियै माँ। बेटी, तू हमरा कलेजा के टुकड़ा छी। माँ, माँ। बेटी, बेटी, हम नहि जनलियै बेटी के भेंट करे ले अयबै तोहर बेटी एहि रूप में हमरा मिलते। के जान से भी ज्यादा प्यार करे छलियै। के के सपना देखने रहियै बेटी ले। आइ हमरा, आइ हमरा करेजा के टुकड़ा के आइ रूप में देख लेले बेटी। एक बेर आ जा बेटी। ये मनुष्य मारा सब हमरा बेटी के साथ ये सलूक केलक। कोई बात नहीं, एतऽ से तऽ हम नहि घुरबै, घर जाइ छी आ तकर बाद सारा हिसाब किताब हम क्लियर कऽ कऽ अयबै। डार्लिंग, माथा दर्द करे है? सर दबा दू बढ़िया से? चम्पी कऽ दू? चम्पी? अच्छा ठीक है, चम्पी कऽ दै छी। धीरे से, धीरे से। ए, आराम आराम से कऽ दै छी। ओ माय, गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। माय एलखिन, गोर लगै ने। खुश रहू। कहली, दाइ कतऽ गेलै हमर? दाइ अहाँके? हँ, हमर फोकनी बेटी कतऽ गेलै? दाइ तऽ मतलब बहुत दिन पहिले अहाँके गाँव चलि गेल। बहुत दिन पहिले? हँ। ई की बाजि रहल छी अहाँ? सही कहै छी माय। फेर कहै छै सही कहै छी। देखियौ माय, एक्चुअली बात ई है कि आब देखियौ, झूठ बात हम बाजैमे हमरा नहि नीक लगै है। अहाँके बेटी कोनो दोसर मर्दाबा से चक्कर चलै छलै अहाँके बेटीके, तऽ दोसर छोड़ा मर्दाबा संग उड़हरि गेल। अच्छा, हमर बेटी दोसर मर्दाबा संगे उड़हरि गेलै? हँ, ताहि दुआरे देखियौ, हम एकरा साथे बियाह केली। ई हमर कनिया भेलै, दोसर की कनिया। अच्छा, ई अहाँके दोसर की कनिया छै? हमर बेटी उड़हरि गेलै। खबरदार, हमरा बेटी के चलित पर अगर अहाँ हाथ उठेली ने तऽ हम भूलि जायब कि जे अहाँ हमर दामाद छलै। आ यो की बिगाड़लक हमर बेटी अहाँके? की बिगाड़लक से कहू? आ ऐ, कत्ता हमर हमरा बेटी के देलियै से सच सच बताउ। सब ई कोठा के जे गर्मी है ना, से पिछवाड़ा में के घुसा दे। अहाँके की बुझाइ दे? ऐ, सही कत्ता गेलै हमर कहै बेटी? यऽ। कथी सही कहै? आँय? कथी सही अहाँके कहै? बेटी बच्चा लोन रहै। ऐ, तोरा नहि हम जानै छियौ, बीच में तू टांग नहि अड़ा मैम। हाँ। ऐ, ऐ, ऐ। हाँ, छोड़ू ने, ओना कतऽ कहि खींच कऽ देलियौ रखने छियै? कहि देलियौ हन, तोरा सेया बने से पहले ही हमर दामाद छै। अच्छा। और बेटी के ना हम एकरा देने रही, तोरा नहीं देने रही। और तोरा बीच में कछो नाक नहीं घुसाबे जा। खबरदार, तू हमरा दोनों के बीच में नहीं आबि सकै छी। अच्छा। अहाँ शांत रहू ने, हम बात हम करै छी। शांत किया रहू? किया बाजू छै? किया नहीं बाजबै? किया नहीं बाजबै? एहि घर में हम अपना बेटी के दऽ गेल रही, तोरा नहीं बैठा दऽ गेल रही। अहाँके बेटी कतऽ गेल नहि गेल नहि पता। तू तोरा से पुछलियै हन? नहि। जकरा हम हवाले हमर साथ छियै तऽ हम जकरा हम हवाले कयने रहियै, हम तकरा से पूछै छियै हमर बेटी कतऽ। हाँ, पूछू, पूछू, की हाँ, पूछै तू छियै? अपन मुँह बंद केने रह। हाँ, मेहमान तऽ के बच्चा हमर बेटी कतऽ छै? अरे कहलहुँ ने माय, हमरा नहि पता है कतऽ गेलै नहि गेलै से। नहीं पता ये? ना। नहीं पता ये? ना। हम्म, देखा दो काय, देखा दो अखनी काय। माँ, समझे के कोशिश करियो ने, हमरा नहीं मालूम है तऽ काफी माय माय करै छै ओकरा, भगबू ने ओतऽ से धक्का मारि कऽ। छोट पटे के तोरा निकालल जेतो ओहि घर से। अभी हम पुलिस के बोलेबो ना, हम तोरा निकालतो। सब तो महारानी बने निकाल दो। सुन लिअ मेहमान, हम तऽ जा रहल छी, लेकिन एक मैं से एक बेटी के अहाँ अलग केलियै। अहाँके नीक सहीट नहि बजवा देली, चौकी केवाड़ी नहि छोड़वा देली, अहाँके ओ कटघरामे लऽ जाकऽ हम खड़ा नहि करवा देली और आजीवन अहाँके कारावास नहि दिया देली, तऽ फेर एक बेटीके माय नहि। माय, माफ कर दिया हमरा से। माँ। गलती भऽ गेलै, माफ कर दिया। माफ कर दम। अहाँ हमर बेटीके जान लेलहुँ। आँ? सोचि सकै छियै, एक माय अपना बेटीके लेल दुनियामे हर कर्म करै छै ने। माय बेटीके रिश्ता ने अनमोल रिश्ता छै, लेकिन अहाँ नहि समझ सकै छी। माय, है ना? जे गलती पैसा के लालची इंसान हो कि समझ समझ सकल मेरा रिश्ता अब के। माफ कर दियो जे गलती। कोई माफी नहीं मिलतो। चल, तोरा हम नहीं जाने छी। तू के छै माफी मांगला? तोरा हम नहीं जाने छी। अब अहाँके कोई जीवन में माफ नहीं कर सकै छी। हट, माय। हमरा सब- माय। माफ कर दियो ना। कोई माफी नहीं मिलतो। जहिना अहाँ हमरा बेटीके दुनियासँ अहाँ विदा कऽ देलियै ने, तहिना एहि महलसँ अहाँके विदा कऽ कऽ रहब। माँ, जो माँ, ई गरीब के चीज और ससुराल बसे के हक नहीं छै माँ। इनका माफ कर दे। मातबर छथिन, मातबर करके कनिया रहथिन, शौक मुझ पूरा कर दे। छोड़ दे माँ। इतने कही जे हमरा कमी छल गरीबी में। नहीं बेटी, ये गरीब जरूर चलिए हम, लेकिन हमरा जान ले से पहले अगर ई जल्लाद एक बेर भी हमरा कहता रहा तो दुनिया में हम आंचल पसर के भीख मांग ली तोरा तोरा खातिर। लेकिन ई काने जरूरी नहीं समझलक हमरा बेटी के दुनिया से उठा देलक, हमरा कोई कोई झाड़ देलक, हमर करेजा के टुकड़ा के छीन लेलक हमरा से। ओइ जल्लाद के हम छोड़ देबै? नहीं माँ, छोड़ दे माँ, कियाकि हिनका जिंदगी में हम नहीं चलिए। देख लियो, देख लियो, जे इंसान के अहाँ जान लऽ लेलियै ना, वैसा इंसान के दिल में अखनो अहाँके लेल कते दया यऽ, कते प्यार यऽ। दीदी माफ कर दियो, आब जे भेलै से गलत गलती भऽ गेलै। हमरा माफ कर दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भेल। लक्ष्मी जैसन पत्नी का हम नहीं समझ पेली। हमरा बाप नहीं चला और अपना हाथ से हम गलत दबा के मार देलियै। हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया। बाप मांगे से अहाँ की तऽ माफी के लायक भी नहि छी। आब तऽ हमरा दुनिया से विदा कर देलियै ना। से बात है। अरे एहि जन्म में दुनू गोटा साथ नहीं रहल तऽ कम से कम अगला जन्म में दुनू गोटा जरूर साथ रहबै, हमेशा हमेशा के लिए साथ रहबै। जकरा अहाँ चाहै छलियै ना ओ अहाँके मिल गेल ना, अहाँ खुश छियै ना? ना। हमहूँ कतऽ खुश हो जेबै अहाँके देख कऽ। हम नहीं समझ पेलहुँ अहाँके, हम नहीं समझ पेलहुँ अहाँके। हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया, हमरा बहुत बड़ा गलती भऽ गेल। तू कहै छी ना ताहि दुआरे हम माफ कर रहल छी, नहीं तऽ ई जल्लाद के ना हम वो असर करतियै ना जेकर सात पुस्त तक करते रह। माँ, जखन हम ससुराल रहलियै तखन अपन सासके मायके तरह पाललियै, लेकिन हमर सास नहि रहलो। पतिदेव हुनका आठ गरीब चरण छू कऽ हम प्रणाम करै छलियै जे गरीब के बेटी के शरण मिल जाए सासुर में, वो नहीं इनका से भेलै। माय, हमरा किस्मत में यह लिखल चले गए। कोई बात नहीं बेटी। अहाँ चलि गेलियै दुनिया से ना, अहाँके फोटो के हम दिन राति पूजा करब, भगवान के तरफ हम अहाँके पूजब। तोरा सनक जल्लाद ना भूखल के तऽ रोटी नहि दऽ सकै छै, लेकिन दबाल पर फोटो चिपका के ना मोटका मोटका माला सा आ धूप अगरबत्ती से पूजा जरूर करि सकै छै। ओहि देखेला से की भऽ जाइ छै? ओकर जिंदगी लौटेतै? आँ? माय, हमरा ऊपर से बुढ़ावा चलि एलो। माय, हम जाइ छियै। एहि सबमे रहू ने दीदी, नहि जाउ कतहु, एहि सबमे रहू। नहि जेबै बेटी। कतऽ चलि गेलै? दीदी। कहाँ चलि गेलै? आब ओ चलि गेल, आब कहियो नहि आयत, बुझलियै माये? हमरा सबसे गलती भऽ गेलै, गलतीके हमरा बहुत अफसोस भऽ गेलै। आब हमरा माफ करियै। आ ई नहि अहाँ बुझबै माय कि हमर बेटी दुनियासँ चलि गेल तऽ हमर दामादो चलि गेल। अहाँके बेटी ने चलि गेल तैयो दामाद अहाँके एहि घरसँ रिश्ता हमेशा लागले रहत, जुड़ले रहत। इहो अहाँके बेटिए भेल। हँ माय, समझबै हमर बेटी जिन्दा छै, एहि दुनियामे नहि मरलै, बुझलियै? नहि कानू। कोई बात नहीं, जब हमर बेटी अहाँके माफ कर देलक, बेटी के कारण तो हम कुछ भी करे ला तैयार छी। ठीक छै, अहाँ सबके माफ केलहुँ और एगो बेटी चलि गेलै तऽ कोई बात नहीं, बस तू बेटी बनि कऽ हमरा लए रही। जरूर जरूर। ठीक छै मेहमान, हम चलै छी, हमरा लेट नहि भऽ माय। गेल। रहू, खाना पीना खा। नहीं मेहमान। नहि माय, अभी हमरा नहि। पानी तक भी अंजल नहीं है तोहर दुआर। माय, रुकू ना। बेटी, एहिमे तऽ हम अपना बेटी लए लेने रहियै सब कुछ, साड़ी छौ, सिंगार के सामान छौ, चूड़ी लहठी छौ, केल नहीं है बेटी। माय, अभी रह ने 2-4 दिन तब जियो। नहीं बेटी, हमरा जाय दे। जाइ छी मेहमान। माय। जाइ छी। माय। ओकरा दिल पर की बीतै छै, आँय बतबू तऽ? अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छी। देखलियै हम कतेक बड़का गलती केलियै, कतेक बड़का पाप केलियै, जेकि हमरा नहि करैके चाही। अहियो चंद रुपैआके लिए, चंद दहेजके लिए अपना पत्नीके मारि देलियै, हत्या कऽ देलियै। बहुत बड़ा पाप केलियै। हयो, जे अपना कमाइ से नहि कुछ करि सकै है, ओ दोसरके दान दहेज लऽ के कथी करि सकै है? ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम केलियै से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।